अरे चौक पर खोल देबै आम के दोकान, आम के दोकान 100 रुपया किलो बेचिया गे मालदह आम, 100 रुपया किलो बेचिया गे मालदह आम। बुझलियै? हाँ, बुझलियै। आ एक बात पर और ध्यान देब। कथी? अहाँके बड़ा देखैत रहै छी छड़ा मर्दबा संगे हाँ हाँ ही ही करैत, बुझली कि नहि? अहाँ ताहि दुआरे हम- गेलहुँ हँ। सठिया हम नहि गेली, सठिया यहाँ गेलियै हन। ताहि दुआरे अहाँके सचेत कऽ रहल छी। अच्छा। हे कोनो छाड़ा से नजर नहीं लगई है गे, ये कोनो मनसा से देह नहीं सटई है गे। दिन समय खराब है, बुझली? ताहि दुआरे कहि रहल छी। अहाँ एहन एहन बात किया बजै छियै? बुझियौ, अहाँ हमर बहू छियै तऽ हम बजबै नहि? आँय, ए कोनो छाड़ा से नजर नहीं लगई है गे, ये कोनो मनसा से देह नहीं सटई है गे। ये तोहर जुआनी पर छोई बुढ़बा कुर्बान, ये बुढ़बा कुर्बान। चौक पर खोल देबौ आम के दोकान, चौक पर खोल देबौ आम के दोकान। बुझली? बुझलियै। अहाँ जे चौक पर बैस के आम बेचबै, तऽ हम जे गाछी में रहबै, आम के गाछी में। बुझली? हाँ। आ एक बात पर और ध्यान देब अहाँ। कथी? जहाँ पर ई दोकान लगाबै ला जाइ छियै, ओहि दोकान लग जे कोनो दोसरा बेटवा दही जे लगाबै ला आयत, तऽ हिल्ली से सिल्ली भऽ जेतै। लेकिन ओतऽ ओतऽ लगाबै नहि देब ओकरा, बुझली? ठीक है। हाँ, आ जखने जे उ झगड़ा झाँटी करत कि ओकरा देह पर सीधे चढ़ जाके है, अपने धोतिया के बेटी पिचा जेतै। बुझली? ठीक है। ला, अते पर बैठू, अते बैठू, बैठू एतऽ। बोरा ला, बोरा ला। बढ़िया जकाँ जे है अहाँके हम दोकान लगा दै छी, बुझलहुँ? ठीक छै। हाँ, एहि जगह पर जे है हम है हर साल आम के दोकान लगबै छियै। आ कोई तेसरा चौथा आदमी एतै आ कहतै हमरा लगाबे दिया, तऽ हम लगाबे देबै? नहि। हम्म? आ लड़त तऽ सीधे देह पर चढ़ि कऽ चापि देबै, कियाकि अहाँके 3 सेर के भुल्ली भैंसी के दूध पीबै छी का जे हमरा बहू के देह में काबू रहतै, जे लड़े में सुविधा होतै। ठीक। बुझली? ठीक छै, बुझलियै। हाँ, आ यहाँ बैस कऽ तऽ बेचू आ हम जाइ छी गाछी, आम के गाछी जा रहलियै हन, बुझली? हम जे लक्सी लगा कऽ सबटा मालदह आम तोड़ि लेबै। ठीक आ छै। ओकरो धाइ से कार्बेट लगा कऽ आ पका कऽ आ सब उठा कऽ फेर इएह चौक पर दऽ जायब। ठीक है। है ना? हाँ। अहाँ बेच बेच कऽ जे धंधा करू आ हम जे तोड़ि तोड़ि कऽ गाछी में से लायब। ठीक। तब ने दूगो रुपैआ होतै दुनू प्राणी के। हाँ। एँ? ठीके तऽ कहलियै। यहाँ के झिमझिमिया खरीद देब। देखू, दोकान लगा देलहुँ, आब बढ़िया जकाँ यहाँ जे बैस कऽ मालदह बेचैत रहू, बुझली? हम जाइ छी गाछी, नहि तऽ जे है बेटवा दही के धिया पुता सब जे मालदह के तोड़ि दै है के जाकऽ गाछी में, बुझलियै? ठीक है, जाओ अहाँ। ओना घाटा लागि जेतै। हम जाइ छी लग्गी लगा कऽ मालदह तोड़े। जाओ, जाओ, जाओ। हाँ। आम लेबै ये, लिया लिया आम। हम एक हड्डा कनिया पाठा, हम एक हड्डा कनिया पाठा बेचै लए जाइ छी आम, लऽ कऽ दादा के नाम, लऽ कऽ दादा के नाम। मारला दादा सुना, बहु पर होइहा तू सवार हो। मारेला दादा सुना, बहु पर रहिहा तू सवार हो। आ कोनो धचिया टक्कर लेतै, कोनो धचिया टक्कर लेतै, दीहा ओकरा बाजार हो। बहु पर रहिहा सवार हो, बहु पर रहिहा सवार हो। बुझलिए कि नहीं? हाँ। घर से जे अखन निकाललिए हन, मरला हा दादा के आ दादी के सुमर के निकाललिए हन। अहाँ के साक्षात देह पर रहा सहाय। दादा के नाम कथी कहने छलियै? बिसरि गेलियै। बुझा। ओ, याद चलि एलै, याद चलि एलै। याद आयल ना? हाँ। जखने कुछ होते कि मरला दादा के नाम लऽ लेबै। ये एना करब जे कि कोनो धोतिया अगर अहाँ से पंगा लैके चाहत, तऽ दादा के सुमरि लेब अहाँ, हमरा दादा के। हाँ, आ बढ़िया जकाँ आम अहाँ बेचब आ तकर बाद हेतै तऽ ये केकरो हम जीत नहीं देबै अपना से, अपने हम छी बड़ दम बाली। एकदम। हमरा जरा कोई लड़तै तकरा तऽ हम हाँ हाँ तकरा हाँ हम बजारि देबै। उठा उठा नहि पटकली तऽ हमरो नाम नहि चौरा पट्टी वाली कहलकै की। आओ आओ, आते आओ आओ। आते लो लो रखू। आते बैस। हे हे। पकड़ू ये। हाँ। गदा। अहे। हाँ। बढ़िया जकाँ आम बेच लिअ आ हम जा रहल छी घर पर, देखै छी ओ गाछ में जे लीची लागल है कहाँ। सब लीची तोड़ ले आब। हाँ। कियाकि आम खत्म भेला के बाद लीची लगा देबै। हाँ, अये। एक दूगो टेस्ट के लेल देखै छी तोड़लियै हन कते नीक खाना है। अरे ई बिका जाता हमरा फोन करब। हाँ। से लीची बिका गेलै, हम तोड़ के हाँ। आ धराक से हम फेर अहाँ पहुंचा जाओ देब। बेफिक्र जाओ। आ माल दाम केना कल 20 रुपया किलो बेचला। बुझा बुझा, ई मौगी एक नंबर के अथी है कल। कते कते रुपये? ये 20 रुपया बेचबी पूजियो ऊपर एतौ। तो कते रुपये? गे 100 में 1.5 किलो नहीं तो 2 किलो दऽ कऽ एकरा हटाइए लिहा। हाँ। हाँ, किया तऽ गर्मी के समय है आ सड़ गल जेते, सड़ गल वाला आम है। ई आइडिया किया के लगा लेलिए है? है चुप अहाँ, चुपे चाप रहू। आहे। है कोनो कथी चुपे तरह चापे रहू? कोनो तरह के तकलीफ हेतौ हाँ। तऽ हमरा फोन कऽ दिअ। मोबाइल हैया है। इहो मैया बेचे से रख ले। लगा के डेरा लगा लेला। हम जइयौ। जाओ जाओ वहाँ। आ ककरो से मुंह नहीं लगाई है। हम केकरो से आ क्या कोई मुंह तोरा से मुंह लगे तो ओकरा दादा के नाम सुमेर कर। हाँ। दादा दादी दुनू के सुवेर ली है। हाँ, जाओ वहाँ जाओ। कुछ नहीं हेतौ तोरा, हमरा फोन कऽ दी है कोनो बात रहतौ तऽ। ये अहाँ के कतौ जगह नहीं मिलल है? आ, मुंह बंद कर, बाप के जगह खरीद लिया। के धचिया गे, सब दिन त हम आम बेचै छी आ तू कत नया पर चले ले। किया नहीं हेतै? पैसा के लगा लो कि बाप के लगा लो जमीन? आ तोर पुरखा के लगा लो। हम तोरा कुछ कहलियौ हौ, तू बेच हमहूँ बेचै छी, तोरा कुछ कहै छियौ? लय जा ठीक है, जवान हमरा नहीं कुछ कह, तू बेच केना बेचै छै तू आम? तू बेच तू खाली। बेचबे नहीं तो अबे तू रोका वाली के हमर सिया हमरा साथ में तैयो आम लिया 100 के 1.5 किलो आम लिया, एकदम चीनी से मीठ आम लिया, चीनी से मीठ आम है, 100 रुपए किलो, 100 रुपए किलो। बेच बेच 100 के 1.5 किलो हमर बड नीक आम या गछपक्कू या एकर गोरला आम। धचिया तू हमर दाम खराब करे छै, हम तोरा छोड़बो नहीं धचिया, तो छोड़बो नहीं तोरा, रुक खाली। के हमर आम हम 100 रुपए बेचू चाहे 100 के 1.5 किलो बेचू चाहे 5 किलो, तू तोरा कोन पैसा किलो तोरा अच्छा छाती फटे। तू बेच बेच, ठीक हो बेच, ले जा जाओ आम ले भैये, बड़ मीठगर आम है ये, 100 रुपया में 2 किलो आम है, जल्दी आबू, लिया लिया जल्दी आ, 100 रुपया में 2 किलो आम, जल्दी आ। हमरा द्वारा ना कर रहल है ना गे। मीठगर आम है, भले हम एक बार घाटा खाबै, सहबै लेकिन तोरा हम जीतो नहीं देबा। खाइबो। आ 100 रुपया में 2.5 किलो आम, 100 रुपया में 2.5 किलो एकदम मालदा आम लिए दिए, 100 रुपया में 2.5 एक किलो। दिन खाएब आ 2 दिन आएब लेबे ला, आबू आबू जल्दी आबू। जे तोहर भत्तार से तोरा सब दिन आम ले लाए ता हमरा ला ले, हमर आम बड़ खराब, मुंह के ठुनका से ठोर फोड़ दू तोरा। तोरा ठुनका से ठोर फोड़ देबो। तोरा कमजोर छी तू लगे छै, तोरा की लगे हौ? तू मोट छोट छै त हमरा दबा देबही। त तोरा की दबा लगे? देबही। तोरा की लगे हौ? आय आय गे पातर छी त हड्डी में दम है, हड्डी में तोरा हड्डी के त हम फोड़ देबो। ले ले तू ले, की करी की करी की करी, ले दाम खराब करबे, दाम खराब करबे, आब की करबे करियो की कर दब दबा दियो। रुक जा, अभी साई के फोन कर जो, साई के कर दो, साई के साई आ तो फिल्ली के तोड़ दे दो, दबा के हगा दियो, हगा दियो दबा के। तोरा ले ले वो सी गली कने तो हमरा से लड़े नहीं, हम धर फोन कर छो अभी। कथी ला सुन, हम सरका देली त कहल कै जो रुक, फोन फोन करे कर। साई के। रुक जो, रिंग होयो खाली उठा नहीं रहल, रुक ए तोरा बढ़िया से सरका देतो ओइतो तो हमरा। हां के तोरा साइयो के सरका देबो, साइयो के सरका देबो। आबे दही ना। हेलो हेलो, कतऽ छियै? हमरा से लड़े अबे। पेड़ पर चढ़ल छियौ गे, आम तोड़ै छियौ। माल तो पेड़ पर से जल्दी उतरू। ये की भेलै से? देखै छियै एगो आके हमरा लग झगड़ा लड़ाई खूबे कैलक हँ। बुझियौ ये तोरा तऽ हम समझा देने रहियौ ने कि झगड़ा झांटी नहि करै केकरो से। छोड़ छोड़ देबो, छोड़ देबो तोरा। कोन एतेक बजाइ गे, के है गे? आके देखियो एतऽ के बैसल है, आ हमरा से खूबे लड़लक, हमरा तोर में रखले, अपने ऊपर चढ़ल है। हां ये बा कहि न गे? कहि न दबा के कदा डल। तू के देह पर चढ़ि गेल ऊपर से। हम ओकरा देह पर की चढ़बै, ओहे हमरा देह पर चढ़ल है। गे गेलब गोबरी के पछी रे, तोरा 3 सेर के दूध पिया रहलियौ गोली भैंस के। हमरा से लड़े। जल्दी आबू पहिले। हमरा से। आय जल्दी आबू। रख रख, हम आ रहलियौ हँ। ठीक है जल्दी आबू। गे धोछी तोरा की लगे हो? तोरा स्या हौ आ हम छी रारो मसमा त हमरा स्या तऽ न बोला ले अपने से के तू। गे हमर स्या एतौ न त तोर स्या के छाती के बाती नहीं सरका देलकौ नहीं त फेर हमरा से तोरा बढ़िया से हाँ, हाँ। सुए के सरका देतो। वएह देख रे, रुक ना। देखी ना तू, खाली देखना। हाँ। देख तू पहिले। देखिए तू। देख तू। हेलो। हेलो। कतऽ छियै? आइए आरामे से कूदू ना, किया कि एगो धोची जा बेटवा डाही के बेट खौकी के बेटी है हमरा जरे खुम के लड़ल ग। हम त आम बेचै छी त ले जा जाओ ये 100 के 2 किलो। आबू आबू जल्दी आबू। झगड़ा करे हाँ। हाँ ये बड़ झगड़ा केला, मारल से हमरा आ उ स्या के फोन केलके हमरा मार खिबेला कहाना। सु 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 दादा के नहीं तू नाम लेली मरला दादा के। दादा के सुमर क आ छाती पर चढ़ गेल छलिए, लेकिन ओकर साय अभी हमरा मारेला, ओकरा से नहीं जीतबे हम तब अहाँ जल्दी आओ। ये सर के बेटा के त हम काट देबै, हमहूँ आबि रहल छौ। त अइबै तब ना, त जल्दी आओ ना, रखो। ठीक छौ राख। हाँ की करतौ तोर साय? हमर से की करतौ? दुन्नू के बचिया तो सरका देबो दुन्नू। गई मटकी क्या के हटी हो बता। हड्डी टूट जाए हमार, टूटता जा हड्डी हमर टूट जा रहल ये हम। आय ई कोन बेटवा दही हमरा बहू के गाड़ी में जे है आम के दुकान लगेने है। आय आ हमरा उल्टले बहू के पटक देलक हन। आय आय ओकरा से के हम घर में लाठी को के उठा के बजाय देबै। जय बजरंग बली। कोई सार के बेटा आएगा बीच में तो तोड़ देंगे उसको लाली। जा रहे हैं ओए मोगिया के ई मजाल जे हमरा बहुत के मारत, हमरा बहुत से झगड़ा करत। आई जाय छे तकर बाद फल डालबे। धोती छोड़ ले तू, हमरा झोंटा उखाड़ लेबो, पोटा बाहर कर देबो हम। छोड़ हमर मुर, छोड़ हमर सियाना का तोरा पता चले तो। आबे हमर सिया चोदी कहीं करे, छोड़ आबे हम, छोड़ हमर माथा, छोड़ बे। जा हो जय मरना है दादा। आक्रमण आक्रमण आक्रमण। याई या ये रुको ना याई, ये रुको ना याई। देबो। हमरा बहू के मारता, हमरा बहू के मारता, हमरा बहू के मारता, हमरा बहू के मारता। केकर मजाल जे हमरा बहू के हाथ लगेला। ससार देबो फथिया। त एकरा छोड़ दे, तो एकरा के छोड़तै, के छोड़तै एकरा? तोरा के छोड़तौ त सरका देबो हम, सरका देबो सी हमरा बस। चीर देंगे, फाड़ देंगे। गिरबाना में हाथ दऽ आ, कऽ गिरबाना में आप हाथ बुझली कि नहीं? मतलब गल पर गल फर में उंगली घुसिया का आ गल फर के फाड़ दे। आ, जी पर राख धोखा जी के खींच लेंगे। हमरा आइए याओ आइए बीचो बीच ई फाड़ जा दे। में ऐसा कपड़ा मुंह फाड़ दे, कपड़ा मुंह फाड़ दे। छोड़ दे याई हो जाए बच के याई आ या या इधर या या बाप रे या ये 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 के बुझाइ छी रे? के बुझाइ छी? छोड़ दे ना आ बुढ़ सुची बुझुआ मार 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 छे बंठा बंठा की करे से के मारे के देख के के बुढ़ा बुढ़ा के हमर से के मारे के। तो तुमरा से के क्या मारे छे? तुमरा से के क्या मारे छे? जे हमरा बहू के छूटा। क्या मारे छे? तू हमरा दुलारू, हमर बहू खुलारू। आय, की बुझै छी? ई? आय, तू बियाह कऽ के आनने छी, हम की उड़ारि के आनने छी अपना हाथ में? उड़ारि के आनने छियै। ए भाई के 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 हम अपना बहू के उड़ा के ला छिरे, उड़ा के ला छिरे। छोड़ ना कोई हमरा बहू के हाथ लगा ले। रे बुढ़वा छोड़ बहू के हाथ लगा। अरे छोड़ ले। छोड़ दो। अरे मां के उठा के पटक दे चल हमरा, पटक दे चल उठा के। यो यो सरकार यो करे है की बन यो आम के करे यो। आ, खून कर देबो हम। यो कथी ले अहाँ खून करबे ओकरा? बेठुल्ला फुटवा तीन गिरहा। यो ओकरा किया दुर्गा पूजा में जैसे खस्सी के बैल आई चलो तेहन करब कले से ई दिन ओए, बोला। कत्ता लग- कथी भेलै? हमहूँ तऽ ए, सर छियै। तोरा बलि दऽ देबो हम। यो बलि बलि देबै। तऽ हम तोरा देबो। हम हम ई जमीन एकर बाप के लगायल है, आइ हम आम बेचै छी त हमरा कहीं नहीं बेचत। बुझक। ए, तोरा से के लगल हौ। ए, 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 बेला दिया, या नीला दिया, या बिहारिया। ए, तोरा ससुर के लगल हौ, ससुर के लगल हौ। तोहर लगल हौ, ए, तोहर लगल हौ। अरे तोरा लगल हौ रे। बेठुल्ला के जानम। यो बेठुल्ला के चक्कर बजै छै, हमर बात तऽ सुनू। के छी अहाँ? के छियै? इंसान छियै, आदमी छियै, आयल छलियै आम खरीदै ला। अहाँ सब पागल जैसन किया लड़ै छियै सड़क पर? ए, 2 किलो आम दऽ दियौ, 2 किलो आम दऽ दियौ। ओकरा से किया हमरो से ल सके है? बुझक। तू दे। यो आम बाद में लेबै, यो ए, खरीदै, ए, यो। यो। हमर गाछ- यो छोड़ू। यो सरकार हम आम तऽ बाद में लेब, पहिले अहाँ दुनू ई बताउ जे अहाँ लड़ि किया रहल छियै? लड़ किया रहल कई छियै? दे, कई मोगी खोल ई जे धोछी के बेटी है से कहे ई जमीन हमर साय के बाप के लगा ले, हम तोरा एना नहीं बेच देबो आम। बुझल। ए, तू जे तू कहीं। ई जे निर्लही के बेटी है से हम आम बेचे छली त एत्ता पर लाके छिट्टा धऽ दे। सही। बताइए के के है? ये कर बाप के है, ये अगर बाप के है। एगो बात बताओ, हम अहाँ दुनू के कहीं देखली हन? कहीं देखली? हाँ। अरे देखने आबै, नहीं तो हम सब अनेक रंग के बिजनेस करते हाँ। रहै छियै। नहीं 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 नहीं, हमरा घपलाव नहीं, हमरा घपलाव नहीं। ई जगह वाला जे बात कहलिए हन तब हमरा माथा में याद पड़ल। एनाहिते भंडानी में, भंडानी हाट जे छै, छोटा भंडानी हाट, एना तो अहाँ दुनू वहाँ पर झगड़ा लगा के नहीं छलिए? जगह ला झगड़ा केने छलिए कि नहीं? एकरा केना पता है? यो पता केना? हैं, बुझता। बुझक। वहाँ पर तऽ झगड़ा यहाँ मौगी के चलते भेल छलै, यहाँ मौगी के चलते भेल छलै। भंडानी हाट पर भेल रहे झगड़ा एकरा मौगी के चलते। हैं, आ एतौ झगड़ा इएह मौगी फसल। हमरा केना मारै छै तू? यो भैया, सरकार, अहाँ सब बाद में लड़ब। ओहो तऽ अहाँ सबके दुनू के तऽ कान पकड़ के तऽ निकालि देलक छल हाट से, आ इहो जे बेचै छै इहो झगड़ा जगहेला कर रहल छियै। यौ अहाँ सब कहाँ रहबै तऽ कहाँ बेचबै, केना खेबै, केना परिवार चलेबै? अहाँ सब सब जगह झगड़ा लड़ाई करबै तऽ आँय? यौ गाँव देहात के गली रास्ता छै, एना जे करबै, चौक चौराहा पर करबै तऽ केओ नहि रहऽ देत। अहाँ सबके दिल्ली पंजाब पर भेज देत, वएह सही रहत। अहाँ सब गाँव के रहै वाला लायक नहि छियै। आर अहाँ कथी लए लड़ै छियै जगह जगह? किए आँय, किए लड़ै छियै अहाँ सब? मरते तऽ जगह उठा के लऽ जेतै कपार पर में। धैर, अहाँ सबके इएह कुछ सब भाषा सब नहीं नहीं, तू ले जे उठा के कपार। हमरा बहू के देखे नहीं चाहे ई मौगी, ई मौगी देखे नहीं चाहे। तऽ हमरा बाप के तऽ नहीं मटकी देखे हमरा चाही। देह पर चढ़ गेल छल आ तू नहीं चल हमरा देखबा। मन तऽ करे है दुनू के लड़वा दू यहीं पर, दुनू के कटवा के यहीं पर। नहीं नहीं, हम जा रहलियै हन कोर्ट। हट, हट। कोर्ट करे जाए है, केस करे जाए है, कोर्ट जाए है। यहाँ करे ले लियन, कोर्ट कचहरी करे ले लियन, हाँ कि आम व्यापारी करे ले लियन यहाँ पर। यो सरकार, अभी भी समय अहाँ के तऽ एते उम्र भऽ गेल हन, सोचबा के चाही। यहाँ 2 रुपया बिजनेस करे ले लियन, बेचे ले लियन हन कि लड़े झगड़े ला करिए हन? हर जगह एनाहिते करबै तऽ अहाँ सबके पेट चलत? आँय, आर अहाँ अहाँ की करै छियै? अहाँ जे लड़ाइ झगड़ामे जे बाँस फटा लगे जे करि रहल छियै, केकरो नाके फुटि जेतै, केकरो कपारे फुटि जेतै, तऽ जिंदगी भर तऽ कोर्ट कचहरीके चक्करमे पढ़बै ने अहाँ। यौ सरकार, जे 2 रुपया कमेबै तऽ 10 रुपया जे जमत ने, एके बेरमे चलि जायत कोर्ट कचहरीमे। ओहि सब चीजमे नहि पड़ू। बिजनेस करे ला लिए हन तऽ मिलजुल के करू, एक दूसरे के सहायता करू। किया ना फटाफटी से ओ ओकरा कपार फोड़ि दे, ओ ओकरा अथी कऽ देतै। आँय, अभी जेना लड़ै छियै अहाँ, लड़ै छियै, एने से पीछे से केओ अगर अहाँके आम लऽ के चलि जायत तब गेल ने दुनू, की मिलत ऐसे? अभी से भी तऽ अहाँ सही सबके बात समय कहलियै। है। से तऽ सही बात कहलियै भाई साहब। अरे हमहूँ सब चाहैत रहै छियै कने तऽ तालमेल बना के राखी, लेकिन की करबै, जनी जाइत है कन जनी जाइत बुझैत नहि है कन कोनो बात, छोट छोट बात खातिर लड़ि लै। इएह मौगी के चलते जहाँ तहाँ झगड़ा होइत रहे, इएह मौगी के चलते झगड़ा होइया का, जहाँ तहाँ झगड़ा शुरू कऽ दैया करनाइ। आँय, आ ओहि बीचमे हम पिसा जाइ छी का। बौआ, अहाँ ठीके कहलियै, अहाँ ठीके कहलियै जे इंसान छियै तऽ इंसान से तालमेल कऽ के रखियौ, सही तखने बात। जे जिंदगी आदमी के नीक से कटै है। आ एना जे एक जगह रहै से कटमारि कऽ लेबै तऽ कहियो अगाड़ी नहि बढ़ि सकै छियै, ने तब? कहियो विकास कऽ सकै छियै। तऽ ई सब चीज बुझते हुए अहाँ अज्ञान वाला बात करै छलियै, अबूझ वाला बात करै छलियै। अहाँ कहलियै तब बात बुझलियै। हट। बुझली? नहि बुझै छियै, जर जनानी के बात नहि करबै तऽ यौ आब सरकार, जर जनानी के किया सुनबै अहाँ? मर्द छियै कि औरत छियै? जनानी तऽ छोटा छोटा बात लेके लड़े है कन, ओकरा सबके की काज रहै जे छै? गलती भऽ गेलै से भऽ गेलै, आब हम सब आब से नहि लड़बै। चुना लाल, बिना मतलब के अपना सब आपस में लड़ झगड़ लेला झूठो के लड़ि अहाँ दुनू जाउ, अनिया। दुनू आदमी जे तालमेल नहीं व्यापारी रखबी करै छियै तऽ एक संग में रहै कन। दुनू आदमी के नीक मिलू। जकाँ नहीं चलतौ। बहिन सही बात। की आ बहिन दुनू एक अपना जगह सब आम कमाइ लए आयल बेचब छियै। की ठीक हाँ। ठीक, झगड़ा एक जगह आम करै लए बेचब किया? आ, गोर लागै छै काका हो, आशीर्वाद दऽ दे। आ खुशी रह बौआ, खुशी रह। गोर लागै छी। खुशी रहू कनिया। जे जे आपस में कहियो लड़ाई झगड़ा नहीं करू। मायो समझ हाँ, गेलखिन। हाँ, हमरो बहू रहतै का एक जगह, यहाँ रहबै एक जगह, आ एक जगह रहबै तऽ भाव प्रेम रहतै दुनू आदमी दुनू के के मिल जुल के बिजनेस व्यापार करबै, हंसबै बजबै खेलबै। हाँ, तब जाके ठीक दूगो छै, रुपया ठीक के छै बरकत। काका, चल। अहाँ सब समझ गेलियै ने? हाँ। जाओ सब्सक्राइबर बाबू के भी समझा दियौ। अहाँ एक काम करू, तब तक आम दियौ हमरा। लिअ, अहाँ कते दियौ आम आम। जाओ जाओ दोकान सरिया दियौ आम दियौ। देखलियै सब्सक्राइबर बाबू अहाँ सब? आँय, ठीके कहलखुन टोलबा बौआ रे, इंसान छी तऽ इंसान जकाँ है गप सड़का करियौ, आपस में एक दूसरा से तालमेल रखियौ, सने भाईचारा बना के रखियौ, तब ना जे बिजनेस में तरक्की करबै। आ एक दोसरा में जे काँय कटक कऽ लेबै तऽ बिजनेस कहियो चले वाला नहीं है। जहाँ तक बुझियौ कि जे है केस फौजदारी चालू कऽ लेबै, ओहिके बाद जे कोर्ट कचहरी से लड़ाइ चालू कऽ देबै, कपार फोड़ौअल कऽ लेबै, तऽ एहिमे क्षति केकर होतै? कोर्ट कचहरीके चक्करमे खर्चा लागि जायत। कपड़ फॉलोअरमे जे हइ दवाइ डॉक्टरके खर्चा लागि जायत। ई सब क्षति केकर होतै? ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि एहन गलती भूलो के नहि करब, बुझलहुँ? भूलो के नहि करब आ आपसमे तालमेल राखू आ नीकसँ अपन बिजनेस चलाउ।